चलि जाए संदीप तोरा बियाह करब छौ नहीं हम बियाह क्या करबे बियाह करब छौ चल। एकटा बात कहि दै छियौ कनिकबो हिरिंग भिरिंग नहि करिहे जे बाबू जाय दहक ने हमरा ई रिश्ता जे केलियौ से केवल पाइ पर केलियौ पाइ पर बुझली ने हमरा जब तक पाइ नहि भेटतौ ताबे तक नहि जयमाला हेतै आ नहि सिन्दूरदान हेतै बुझली ने आ ओहि समय नहि कहि दियै जे बाबू जाय दहक ने जाय दहक ने तऽ हमरा तऽ चिन्ते छी हम ओहूठाम डेंगबा लगबै हम केला कुछ कहबा तोहर जे हँ गार्जियन तू गार्जियन जेना करबा गार्जियन तू छह अरे पाइ रहतौ ने बुआ हँ तऽ बड्ड काज हेतै बराती आबि गेलै कतऽ ई सब छै घुसल हे सुन ओरियले सब चीज ओरियाबते छी बैसल छी तेल लगा के बराती आबि गेलो दुल्हा आबि गेलो दरवाजा पर आ तू ओरियबते छी सब भऽ गेलै चलि तऽ रहल चल ने छी परिछन करै ले ई छौरी तऽ हमरा पेरने है हमरा तऽ मन छल एकरा पहिले कऽ दितियै अपने मेकअप से चल बुझले? करिए देबै ले कह दे ले नहीं तैयारी कर दे बियाह ककरो छै छमर छमर कैले सब अपने भागल छी उधर के कर करियही ने लबरी जाका चल ना हम चुप जेबे ना ने झगड़ा करबै। कर ले तू तैयार कैली एकरा हां उ तैयार छै चल कुछो खुआ नहीं देली है जे अभी खेतै तू पगला गेलै चल एक तऽ उना कै दिन से खाइ एलै सुभा के लगाना एलै सुभा के लगन माँ शोभे हो शोभे लड़की के बाबा शोभे लड़की के दाई शोभे लड़की के बाबा शोभे लड़की के दाई शोभे एलै शोभा के लगना माँ शोभे जे कहलियौ हाँ से गाँठ बन्हने रही है ठीक है आ यहाँ नहि जे लड़कीके देख कऽ आ मोन छओ पाँच करऽ लागल कते दहेज कहने छह कते कहने छै 5 लाख रुपया कहने छै अनार मीठे दाना बलम सुगना बन के आना जे काचे अनार मीठे दाना बलम सुगना बन के आना जी मिलना है तो बागों में मिलना मिलना है तो बागों में मिलना माय मालिन बन जाना बलम सुगना बन के आना जे माय मालिन बन जाना बलम सुगना बन के आना जे माय बच्चा में कैले होतन तऽ याद तऽ न होतन लेकिन हम कऽ दै छी समधियो के कऽ दही ना ना समधी हमरा उठा के बाजार देता नहीं बाजार तो हम छियो ने केला डर न रह दही हमरा डर होइए गे छोड़ दे ना मौसी अहाँ करियौ ना नहीं हाँ हाँ खाली देखे ले एलियै हम केना करिए पप्पा जी लगथिन त पप्पा केना अहीं के कऽ दे बुझलियै ई के छथिन समधी जी ई हमर साढ़ू लगथिन बड़का ओ तऽ ई छोटे समधी भेलखिन अहाँ बड़े समधी भेलियै ने हाँ हाँ से बात परे छन चललने सासु सोहागे नहे सोहावन लागे परे छन चली सखे सासु सोहागे कम नहे केस का कर दे। सोहागन लागे आज परे छब से रे भगवान हे सोहावन लागे आब तऽ आ धान कऽ दै साथी छी। कऽ दहुन ना से तऽ तू कऽ कर देने। देने कथी कऽ दै छी कथी कर ये काजर कऽ दै छी लुलु लुलु कऽ दे है आँख में नहीं लगवा तऽ कनि धोतियो में तऽ लगवा लिअ तऽ कथी ला धोती में हम लगबै किया नहीं लगवा हैं? समधिनी छी कोन नया प्रथा शुरू केलहुँ अहाँ सब अहाँके गाम में जते बुढ़वा समधी बनल हेतै हाँ। तकरा हमरा जकाँ छौरी ना समधिनी नहीं भेटल होतै हाँ तऽ जहिया हम पाग पहिर के एबै ने एना आ बियाह करै ला अहाँ सबसँ हमरा से हाँ। तऽ पहिने कहि देब आबि तऽ कियाकि हम अपना साय के पाग पहिना के अहाँके बोलो पठा देब लिअ, नाश्ता उस्ता कैलियै अहाँ सब? हाँ, नाश्ता ए भऽ बड़ के गेलै। मौस अहाँ किया नहि बजै छी? हमहूँ समधिनी नहि देखी छी। ने, चाँद बना के एलखिन हँ। हाँ, हमहूँ समधिनी नहि छी जे एना कऽ के गप करै छी। हमहूँ समधिनी छी जे एना कऽ के करै छी। बेटी वाला छी तऽ की? आ तऽ हमरा साढ़ू के अखन बियाह भेल छलै तऽ एकटा गुजरि गेलैया, तऽ कतहु छै लड़की तऽ एकटा दियौ, अही सबमे सुनू चक्कर ने, कऽ हमे लेतै। चलाबै के बात छी तऽ हम छिते छी। हम दुनू आदमी छेबे करी, अभिये कऽ लेब, की दिक्कत छै? बेटी बियाह के तऽ अपनो बियाह कऽ लेब। ठीक, चलिए, नाश्ता पानी हम भेजवा दै छी। नहि नहि, नाश्ता पानी भऽ गेल छै। भऽ गेलै, अब आगा भऽ के गेल जे छै। कार्यक्रम छै से करू। अच्छा, से तऽ जयमाल समधि नीक हेतै। छथिन, पेट पर ख्याल ज्यादा रखै छथिन। चल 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 चल, ले बढ़िया चल। छै। जैसे आबै छी। इंडिया के गेट वैसे समधि जी के पेट। सुनो समाधि जी, तऽ इंडिया के गेट सुन के जिनकर पेटे छै से पहिले कहता नहि, खेथिन ना। अहाँके पेट बड़ कम छै। हमर तऽ कनिके टा के हेबे चल करत। ना, उ सब तऽ होइते रहतै ना। खाउ, भर भर ढाकी खाउ, अच्छा ढाकी हगू। चल एले शोभा के लगन। बाबू। हाँ। बात समय नहीं भूल जइह। देखी, 5 लाख रुपैआ। हाँ। गहना जेवर में जते होइ छै सबटा गछने छौ। तोहर ससुर हुअ वाला जे छौ, ओकरा कहलियै पहिने सबटा हमरा दऽ दिअ। हाथा जोड़ऽ लागल, कहलक सब व्यवस्था भऽ गेल छै, अहाँ चिन्ता नहि करू, बारात लऽ कऽ आउ, सिन्दूर दानसँ पहिने सबटा दऽ देब। जनमासा पर बैसल छलियै, एक बेर नजदीकमे नहि आयल। अखनो कहाँ एलै? अखन तक जयमाला पर एलै हन? अरे, तऽ नहि हेतै तऽ बियाह नहि करऽ देबै ने। से अपन तू ध्यान रखी, हमरा बाद में नहीं कहिया। इन्ने सुंदर सुंदर औरत के देख के भूल जइहा तू। अरे, हमरे कहै छै रे? हमरा लेल सबसँ सुन्दर रुपैआ छै, रुपैआ, बुझली ना? रुपैआसँ बढ़ि कऽ हमरा कोनो सुन्दर तुन्दर नहि। आ बाइक कोन कहने छह? बाइक जे तू कहने छलियै। अपाची? हाँ। ठीक है, ब्लू कलर के कहिया दैला? अरे, तऽ सबटा के पाइए ना, तऽ तोही ने जेबही खरीदै लए। अच्छा अच्छा। आँय? हाँ, तो पहले पैसा रखवा हाँ लीह। पाइ एहि दुआरे कहलियै जे तोरा जे पसन्द हेतौ, जेहन कलर के हेतौ, अपन लऽ लिहे। ठीक है, ठीक। हाँ, आ एहन नहि जे लड़की देखियै आ मोन तोहर डोलि जाओ। से नहीं भऽ सके तू। हाँ। रहबह ना हमरा बगल, पीठ पर रहबह ना। हम एहि रौ तोरीमे सबटा हमही केने छियै, तऽ हम पीठ पर नहि रहबो तऽ भाई और बाप छियौ कि कसाई छियौ तोहरे? आनंद आनंद आज शोभे हो, आनंद आनंद आज शोभे हो, गौरी गणेश महेश शुभे हो, गौरी गणेश महेश शोभे हो, आनंद आनंद आज शोभे हो, काचे अनार मीठे दाना बलम सुगना बन के आना जी, काचे अनार मीठे दाना बलम सुगना बन के आना जी, मिलना है तो बागों में मिलना, मिलना है तो बागों में मिलना, मालिन बन जाना, बलम सुगना बन के आना जी। चल। हमरा बुझा पाइ ओरियाबे है, ताहि दुआरे लेट भऽ रहल है। हाँ। हाँ। सेहो भऽ सकलै। हाँ, पाइ सब ओरियाबैत हेतै ने। आ देबे करतै ने बाबू? देता नहीं तऽ गछनी है तऽ देबे करतै ने। भरि जाओ। अनार मीठे दाना बलम सुगना बन के आना जी। बाप रे, हमर बहिन तऽ गीत गबैत तऽ गबैत बुझाइ छै 11 बजि गेल हन। 11 बजि गेल, जेबही तऽ घर वाला हमरे पर तमसैथु। हाँ? गरम पानी से हमरा कुल्ला करवा दिहा। कोनो बात नहि छै, फिटकिरी दऽ के कुला करा देबै। हाँ, बढ़िया से लगे अथी की केला लेस ना। ले जा मला करा। लेबो नहि करै हो, ई ना करौ तब। ला तू पा। समधी, पहिने से आराम यऽ ने? देखियौ, अब ई ना कहब जे समधिनी हाल खबर नहि पूछै छथिन, ताहि लेल पूछि लिअ। किया, हमरा दर्द करै छल? हाँ। हैं? ने, हमरा भेल है कि मुँह टेढ़ होइए तऽ हमरा भेल दर्द होइए अहाँके पछुआ रहल। नहि नहि, तऽ अहाँके देख कऽ मन हमर टेढ़ होइया। गे, हमरा देख के मोन जे टेढ़ करब, सोझे राखू। टेढ़ो करब तऽ हम भेटऽ वाला नहि छी। आरती समझ के उतारू अखन तक नहि देखै छी। कनिया अभी सुंदर व्यवहार शुरू भऽ गेल। दुल्हबा हे। हे सोहावन लागे आरती उतारू दुल्हन सुंदर दुल्हबा हे सोहावन लागे आजो जमाल करो ना बुता ना पकड़ै छी एखन तक नहि एलै। कने झुकिया तायो सर ले मेरे छोटे हैं कने झुकिया तायो सर ले मेरी छोटे हैं ले दे सिंदूर दान करा ना संध्या सिंदूरदान करो। समैध कतऽ छथि आ समैध सब किछु हमही फाइनल केने रही ना समझ कहियो गेला ना अहाँके दूरा पर अच्छा ठीक छै हाँ तऽ की बात जे समधी के खोजै छियै हेथिन ओनहर काम करैत बुझलियै लिअ सिंदूरदान करू सिन्दूर डालू सीता हे, रुका। उखाड़ि जा एना किया करै छियै की भेल बात अहाँ केने छलियै ने हाँ ऐं हाँ तऽ सिन्दूरदान ओहिना भऽ जेतै तऽ की तखनसँ हम चुपचाप बैसल छी तऽ एकर मतलब कि हमरा बुझै छियै कि हम बड्ड बुड़बक छी आँय बात की भेल बजबै तब ने अरे छियै से देबै ने आँय की कहने छलियै देखियौ आ पाइ कि व्यवस्था केने छियै सब व्यवस्था भेल छै कने 2 4 10 दिन का समय दिअ अहाँ बारात लऽ कऽ आउ सिन्दूरदान सब पहिने जे गछने छी सबटा दिन आँय? देखियौ समधी बात एहन छै कि किस्ती उठाबऽ के लेल छियै हम हाँ। सब किछु भऽ गेल छै। नहि नहि ओ सब नहि मानै छियै पहिले फॉर्म देबै ने तॉर्म तब सब नहि भरा आयत। गेल छै अहाँके 8 दिन के अंदर अहाँके पाइ जे सकारने छी हम दऽ देब ई बियाह देखियौ हुआ दियौ हम ओ बाप नहि छी हम विश्वास कऽ लेलहुँ अहाँ पर बारात लऽ कऽ अहाँके दरवाजा पर आबि गेलहुँ बुझलियै ने इएह बहुते छै आब अहाँके सोचऽके जे अहाँ की करबै आँय बिना पाइ नेने बेटाके बियाह करऽ दियै आँय औकात नहि छलै अरे तऽ बचैके तऽ सुनू नहि नहि देखती नहि छियै औकात के बात नहि छै एते खर्चा केलिए बेटी बियाह में आँ? हाँ अहाँके सकार नहि छै से नहि देब थोड़ी हाँ, तऽ दऽ ने दिअ। अरे तऽ दऽ ने दिअ। उठाबै छी अरे एक दऽ रुपैआ देती अहाँके अहाँके सकार पैसा अहाँ किया टेंशन लै छी समधी जी हे? अरे भरल सभा में अभी जे अहाँ एना करै छियै से नीक लगैया बेटी के बियाह छियै ओ ने तऽ अहाँ सब ने सोचियौ भरल लड़का सभा के मे ने गम छै आँय? अहाँ एते बड़का सोचियौ जुलुम किया करे जाइ छी अहाँ अच्छा छै सब? बाबूजी तऽ सिन्दूर मिलत दान ना। हुआ दिअ। नहि। हाँ तऽ मिलत तऽ दऽ ने दिअ दऽ दिअ अभी सिन्दूरदान। दरवाजा पर पूरा समाज भरल छै से पहिले कहू अहाँके पैसा जहन रिश्ता जुड़ि जेतै तऽ राखि लेब अहाँके पैसा की से पहिले कहू हाँ, हाँ, राखि लेबै। कमा के ए, ने देबै। चुप ना आँय? भेट जायत अहाँके पाइ अहिना हम केस दाढ़ी नहि पका देने छियै बहुते देखलियै बियाह भेलाके बाद हँ कोनो पाइ ताइ नहि अबै छै अरे तऽ हमसब ओहन लोक नहि छी अहाँके सब दऽ देब। कहै छै हम ओहन लोक नहि छी दऽ देब अहाँके अरे पाइ देखियौ नहि छी तऽ चुपचाप रहू अच्छा पैसा से शादी बेटा करबै के पढ़बऽ लिखबऽ आ जन्म दिअ मे बड खर्चा केने ओ छी हम बुझै छी हँ। सबके खर्चा होइ छै सबके खर्चा होइ छै ठेहुन फूटि गेल बेटा के जन्माबऽ मे तू ठीके कहै छल बौआ ऐ कि पाइ देतऽ कि नहि देतऽ हँ आब देखी जयमाला भेलै तखन तक चुप छलहुँ समधिनी हम किस्ती उठाबऽ वाला छी अपन शपथ कहै छी अहाँ ए सुनू हमरा बाजऽ दिअ अरे केना करै छै ऐ, समधी जी जयमाला भेलै तखन तक चुप छलहुँ हँ आ सिनूरदान दऽ कऽ हमरा कथी घंटा देखबऽ चाहै छी नहि नहि ऐ, बाप रे बाप ऐ, क्या बाजै छी? घंटा देखबऽ चाहै छी बाजू हे ई ए, चलि जायत संजीव तोरा बियाह करब छौ नहीं हम बियाह क्या करबे बियाह करब छौ एहन काज नहि करू, एहन करू, ए कथी करू तऽ पाइ दिअ ने ए छोड़ा ठाढ़ पाइ तऽ लऽ लो पाइ लो पाइ लो बैस कऽ दी न 5 हाँ कथी कथी हम अहाँके अहाँके मजबूरी कनि बुझू 8 दिन के मोहलत हमरा दिअ हम अहाँके एक एक ऐ हे। पाइ दऽ देब। अहाँके हम 2 महीना के मोहलत एते देलहुँ बड़ के बेटी ताहिमे धन- नहि भेल सुनू ने हाँ। एते बड़ के बेटी धन दऽ रहल छी ओहिसे बढ़ के 1 लाख रुपया छै हम किस्ती 80,000 रुपया उठबै छी 20,000 हम बिना सूद पर- मर्द के औरत केना रहै छै से अहाँ बुझैत होबै से ना ना आब ने उधारी नहीं होगा अब उधारी के तुधारी नहीं। देखियौ हमरा हो गया, हो जे गया। छै बात के आब- एकैटा हम मूल मंत्र हमर अछि पाइ दिअ आ सिनूर करबा लिअ संधि हाँ। बात एहन छै कि पूरा समाज के हम एकटा कऽ के तऽ हम बेटी के बियाह कऽ रहल छी। हमरा पास गार्जियन नहि छै देखियो अभी तो ई बात पैसा। सोच समझ के करती हम के ना दऽ देब, पान आँय? अहाँके पाइ से नहीं होई है। हाँ। बियाह के बाद ककरो कोई नहीं दे है। कोई भेल बियाह मोर करबा की या धिया छोड़ के लेबा की? जब बियाह भऽ जाए तऽ केकर के अथी अरे दे? दऽ देब। नहीं नहीं नहीं, जे पैर देखो से हमर पकड़ै पैर छै, तार नहीं पकड़ू, जाओ हमर अहाँ पैर तार नहीं बैसू। पकड़ू। हमने भाई साहब जे हमर बाबू कहत से करब। देखो अरे कहै छी चलि जेतै, लोक सुनतै तऽ हमरा भाई चलता चलता नहीं ना बियाह करती। हाँ। आँय? कोठा वाला घर बाबरी वाला बर चाहिए, दान दहेज के बात कऽ लेली। हाँ। एगो अबला के से कहू। बाप से सब रे कुछ बाप। चल बाबू, चल। ए, 51 आदमी से पहुंचल छलो आ देखै हाँ। 51 आदमी से हैं? अपना सबके अथी तौले लगायल छलै कि हाँ। कते अपना सब खाइ अरे चल। हे, चल, कतऽ चल। जेबै, सुनू, ए, नहि जाउ। ए, छोड़। अरे हम अहाँके ए, पकड़ै ए, छी, चल, ए, छोड़। ए, चलो बाराती सब जते ए, जते बराती छै, ओकरा खाना ए, ना खाए तार, के रास्ता उस्ता खाइ ला बैठल छै, उठला के मारि देलौ। हट। ए, सुनू ने, नहि जाउ। ले जा। अरे मजबूरी बुझियौ ने, एकटा किछु अबला छै, नहि। अबला छै हमर पैर किछु के नहि। पकड़ब। बड़का ए, चल, चल। देखियौ, ए, पैसा देबै बस बात खत्म आ बियाह तोरा होतै। पैसा जते ठाम गछने छलौ ना, हाँ। ओहि सब बढ़िया कनिया कऽ देबो आ चल बेसी ना, पाइ। चल। ए, साला, उठ, उठ, चल। खाइ ला बैठल। अबला के कतौ गुजारा नहि छै से पहिले कह। हम कहलियो ना पहिले कऽ लेबै व्यवस्था तब करिए शादी उदी। हम की जाने गेलियै, हम तऽ कहलियै देबे करबै। नहि देबे नहि करबै, तोरा पहिले दऽ देबाक चाही से दुख तऽ पहिले। हमरा तहिये बहिन पड़ि गेलै छै। आइ दुनू छोट रहै हमर घरवाला, दिमागी हालत हुनकर खराब भेलैया, कतौ चलि गेलखिन, आइ तक लौट के नहि एलखिन। की करबी से कह। चलि गेलखिन तऽ ताके तू ही पोसि पालि कऽ बनेलही ना? आँय? माय के ममता केहन होइ छै से बुझै छी।